उखड़ि कऽ जे छै से गुड़केने गुड़केने जे छै से ओ ओतय पहुँच गेलखिन जतय दूटा अकाय वृक्ष, यमला आओर अर्जुन अकाय वृक्ष जे छै से दरवाजापर छलखिन, विशाल वृक्ष। ताहि बीचमे जे छै से गुड़केने ओहि उखड़ि कऽ जे छै कृष्ण ओतय पहुँच गेलखिन। यमला अर्जुन कमलानाथ जुगत उपारल छुइल न हाथ। आब ओहिठाम जे छै से ओ जोगाड़ लगा कऽ दुनू उखड़िके अथी गाछक बीचमे उखड़िके फँसा कऽ ओकरा भेलै जोगाड़ लगेनाइ, आओर बिना गाछके हिलेने डोलेने जे छै से ओकरा उखाड़ि कऽ गिरा देलखिन। खसल महातरु हँसल मुरारी, भेल आपात जगत परचारी। जखन महातरु यानि विशाल अकाय वृक्ष यमला अर्जुन जे छै से खसलै हँ तऽ ओ जे छै से बहुत बड़ा जे बड़का घोल भेलै हँ, प्रचार भेलै हँ, किएकि तऽ ओकर आवाजसँ जे छै से पूरा जे छै से जतेक अहाँके नगर छलै ओ टोटल जे छै से शोर भऽ गेलै। आर ई देख कऽ मुरारी, मुरारी शब्द जे छै कृष्णके छियनि, ई देख कऽ जे छै से मुरारी की करै छथिन, हँसै छथिन जे हम यमला अर्जुनके की केलियै, उद्धार कऽ देलियै। आङ्गन सुन देखि नयन नेरा नोरायल, जसमत हिये हाथ हेरायल। की की फल भेल मोहि एतेक अगोरि, ने हरि उखड़ि नहि ओ डोरि। आब ई देख कऽ आङ्गनमे जे छै से ओ जे आवाज भेलै तऽ आङ्गनमे जे छै से बच्चाके पहिले सबसँ पहिले माँ कतऽ जे छै अपन बच्चाके देखै छै जे की भेलै बाहर, हमर बच्चा कतऽ गेलै। तऽ ओ जे आङ्गनमे हुनका नहि देखै छथिन तऽ हुनकर जे छै से हिये यानि हृदय जे छै से हरा गेल, मन जे छै से हरेलनि जे कतहु जे छै ओहि गाछक तरमे जे छै से ई नहि तऽ पड़ि गेला। तऽ हुनका इहो होइ छनि आर मोने मोन जे छै से ओ जे छै से ई कहै छथिन जे एतेक अगोरि कऽ एतेक हिनकर जे छै से सेवा कए कऽ एतेक नमहर अथी कए कऽ जे छै से हमरा की भेल जे आइ जे छै से नहि हम उखड़िमे जे छै से कृष्णके बान्हितियै आ नहि ई जे छै से ओकरा लऽ कऽ जे छै से चलि जेतै। कनैत जसुमति पहुँचल जाय, नेरु हेराइन जेहन धेनु गाय। आब ओ कहै छथिन जसोदाके स्थिति एहन भऽ गेलनि जे ओ कानैत जे छै से केना दौड़लखिन केना भागलखिन, तऽ जेना जे छै से कोनो गायके बच्चाके अहाँ लए कऽ जे छै से अलग कए दैत होइए आ तखन जे गाय जे छै से दौड़ैत होइ, तेहन स्थितिमे जे छै से जसोदाके जे छै से ओहि कालमे भऽ गेल छै। तरुक शब्द सुनि दौड़ल नन्द, तेज देल गाय पड़ौ बरु बन्द। आब नन्द जे छथिन से जे तऽ आवाज विशाल वृक्षके जे छै सुनलखिन हेँ, ओ जे छै से गाय चरबै छथिन, ओहि गायके जे छै से ओ छोड़ि देलखिन आओर दौड़लखिन अपन जे छै से घर दिस, अपन नगर दिस। की तरु खसल बसात न झाँट, आज होयत मोर 12 बाँट। एहिठाम 12 बाँटके जे छै से शब्द एलै। आब हुनका जे छनि जसोमतीके आओर नन्दके ई होइ छनि जे बिना कोनो बसातके, बिना कोनो झाँट बिहाड़िके एतगो विशाल वृक्ष जे छै से जे एतेक दिनसँ छै ई केना खसि गेल। हुनका मनमे 12 बाँट यानि 20 गो जे छै शङ्का होइ छै जे ई विशाल वृक्ष जे छै से केना खसि गेलै बिना कोनो झाँट बिहाड़िके जे एतेक दिनसँ रहै। 12 बाँट शब्द एतऽ ओहि दुआरे एलै। जसोमति फोय हरि हृदय लगाओल, हरि दामोदर पदवी पाओल। आब यशोदा जे छै से कृष्णके जे देखलखिन हँ सुरक्षित, नहि कोनो हुनका किछु भेल छनि, मुरारी जे छै से हँसि रहल छथिन एहि दृश्यपर आओर सभ लोकके जे छै से जी हरायल छै, 12 बाँट छै। तऽ जसोदा जे छै से सीधे कृष्णके जे छै से अपन उठा लेलखिन हँ आओर जे छै से हृदयसँ लगा लेलखिन हँ आओर ओहिठाम जे छै से दामोदर शब्दके जे छै से प्रयोग भेलै हँ हरिके लेल, कृष्णके लेल, आ हरि जे छै से दामोदर नामसँ जे छै से ओतहि जानल गेलखिन। आँचल झाँपि भवन लय गेली, नयन बरस जलधर तह भेल। आब जे छै जसोदा कृष्णके आँचरमे जे छै से छुपाकऽ आर ओ जे छै से ओकरा लए कऽ भागलखिन हँ केम्हर, अपना भवन दिस। आनन चूमि पयोधर धयल, सबहुँ सखी मिल मंगल कयल। आब कृष्णके जे छै से आनन यानि मुँह, मुँहके जे छै से चुम्बन करै छथिन, लाड़ प्यार करै छथिन आओर हुनका जे छै से स्तनपान करै छथिन, करबै छथिन। आओर एम्हर जे छै से जतेक सखी आओर सब जे छथिन से हुनकर मंगल कामनाके लेल जे बचि गेलथि कृष्ण जे छै से एतगो हादसासँ, से मंगल गान करै छथिन, खुशी मनबै छथिन। भन मनबोध हम अपन गयान, कयलनि बाल गोपालक ध्यान। आब अन्तमे मनबोध कहै छथिन जे हम अपन ज्ञानसँ जे छै से ई रचना केलहुँ हँ। हे बाल गोपाल कृष्ण, अहाँ जे छै से हमर एहि ज्ञानके जे छै से अथीके अर्पण करू, समर्पण करू आओर हम अपना ज्ञानसँ जे छै से अहाँके ध्यान करै छी, बाल रूपके, अहाँके बाल रूपके जे छै से हम ध्यान करै छी। इएह जे छै से लिखलखिन। आब एहिमे 5टा जे छै से कोइ प्रश्न छै। आब ओही तरहक प्रश्न, पठित कविताक आधार पर कृष्णक बाल लीलाके वर्णन करू, भऽ जेतै। दोसर कहै छथिन कृष्णकेँ हरि दामोदरके पदवी कोना भेटलनि, अपन शब्दमे लिखू। बतेलहुँ हँ हरि दामोदरके पदवी केना भेटलनि हँ। दाम आओर उदर, कमर आओर उदर तक जे छै हुनका बान्हल गेलनि हँ आओर यमुना अर्जुनके उद्धार केलखिन हँ, तेँ हुनका जे छै से दामोदरके पदवी भेटल। एहि तरहे ई जे छै अहाँके छै एकर प्रश्न उत्तर।